ई वीडियो अहाँ सब पूरा देखियौ। एहि वीडियोमे एकटा बाबा छथिन जेकि अपना मिथिलाञ्चलके छथि। ई बाबा कतहु हरा गेलखिन, बूढ़ बुजुर्ग आदमी मति भसिया गेल हेतनि तऽ कतहु चलि गेलखिन आ जेकि नहि भेट रहलखिन हँ। तऽ अहाँ सब कनि वीडियोके शेयर कऽ दियौ ताकि केओ देखथिन कतहु भी तऽ ई बाबाके पहचानि कऽ हिनका कनि अपन निवास स्थान अपन घर तक पहुँचा देथिन, बुझलियै की। हम सब परेशान भऽ रहलै हन हिनकर घर परिवारके आदमी। अहाँ सब कनि वीडियो देख लियौ आ ई बाबाके कनि चिन्ह लियौ अहाँ सब। धन्यवाद। आदमी छलाह, आइ 8 दिनसँ हेरायल छथि, रविए दिन चलि गेला, हमरा नहि भेटै छथि। से कतहु अहाँ सबके भेटत तऽ अहाँ सम्पर्क कऽ कऽ नेने हेबनि। तारीख 6 बजे भिनसरे निकलखिन घरसँ, से एखन धरि घुरि कऽ नहि एलखिन हँ। हमसभ दुखी छी, आइ 8 दिनसँ अन्न पानि नहि खाइ जाइ छी। केओ गोटा भरोस नहि अइ जे ओ घुरि कऽ एथिन। से अहाँ सबके यदि प्रयास कयल हुए तऽ कनि ताकि कऽ हुनका भेजू, हमरा सबके जान बचाउ। हुनका सङ्गे सङ्गे हमहूँ सब मरै छी। हमर ई दियादनी छथि, हिनकर दियादनी, हम छोट दियादनी छियनि, हमर ई जेठ दियादनी छथि। गामपर धियापुता केओ नहि अछि, अनाथ भेल हम दुनू दियादनी छी। से अहाँ सबके यदि कोशिश पैरवी कयल हुए। धियो पुता केओ गाममे नहि अइ, सब बाहर अछि। आब अहाँ सब जेना कऽ राखी। शाहपुर गामक छथिन, नाम हुनकर जे छनि से हम नहि कहबनि नाम। हमर नाम धर्म छनि। हुनकर माथा नहि सही छनि, से अहाँ सब कनि कोशिश करबै जे कनि दिमाग अथी दृष्ट भऽ गेल छनि, से कनि अहाँ सब कोशिश करबै। बाल बच्चा गाम पर केओ नहि छनि, हम दू दियादनी मौगी मेहर भऽ कऽ कतऽ जेबै। एक बेर कृपा करबै, हमसब आशा जरूर लगेने छी जे अहाँ सब जरूर तकबै। दया करबनि, हुनका देबनि कनि इम्हर कऽ।